सब गोटेके स्वागत अछि हमर एगो नया वीडियोमे। आजुक वीडियोके शुरुआत कयल छै अंगनासँ और आइ कनि लेट सेहो भए गेल हँ। उठैमे आइ लेट भए गेल। आइ रवि छलऽ हँ तऽ हिमांशु सबके आइ इसकुल गेनाइ नहि छलै। हमर आइ गाय बियाल रहै रातिमे, तऽ रातिमे जे गाय बियाल तऽ आइ रातिमे लेट तक जागल रहौँ। 11 11:30 बजे करीब बियाल तऽ बैसल बैसल 3 बाजि गेल गाय लगमे। तऽ आइ ब्लॉगके शुरुआत करैमे कनि लेट भए गेल हँ। देखियौ गाय अपन बिया गेल हँ आइ चूना, लेकिन देखियौ चाटि चाटि के पूरा अथी कए देतै ने। जे छै से बियाल बाछी हैया यऽ, बाछी संगे बियाल हमर गाय। एकटा बाछी पहिले से छलै, पछिलो बेर बाछिए तरहे बियाल रहै, इहो बेर बाछी तरहे बियाल। आब ओकरा एकटा बहिन भए गेलै, डबल बाछी भए गेल। आब देखियौ रातिमे गाय बियाल, भोरमे देखियौ गायके खिरसा आबि गेल सामने। अगर किनको खेरबाक हुअ खिरसा तऽ चलि आउ। देखियौ कतेक सुन्दर छै, एकदम पीरे पीरे खिरसा, मस्त लाजवाब वाला। भोरे भोर गैस खराब भए गेलै से हमरा गेल अंगना बजबै लए, देखै देखियौ चूल्हा खराब भए गेलै, कनि ठीक कए दै छी। हँ चूल्हा छै। के छियै पुछियौ तऽ, के छियै पुछियौ ने एक बेर, के छियै? बड़ लोक छै, कहियो सब गोटे देखियौ, कहियो कहियो सब गोटे देखियौ, सब गोटा देखियौ। हाँ, चैनल के सब्सक्राइब करियौ, कहियो वीडियो के लाइक करियौ, वीडियो के लाइक करियौ, कमेंट करियौ, कमेंट करियौ। हाँ देखियौ चूल्हा कनि आब पहिले ठीक कए दै छियै। भैया काल्हि कहलकै जे गाय जे छै से काल्हि बिया जायत, आ मंगनामे कहलियै जे गाय बियेतौ माँ, तऽ माँ सबके विश्वासे नहि भेलै। नहि मकुन भैया, काल्हि तू केना बुझि जाइ छह कनि से कहक ने। ओकर छै ने भाँज। की भाँज छै कनि हमरो से तोरा केना बता देबौ? अरे बा कनि मनि बतेबहक ने। तऽ फेर पुछबह? फेर पुछबह तहन कनि एक्सपीरियंस तऽ हेतै ने, एक्सपीरियंस जरूरी छै ने। ओ देखेबह तबे बुझबह। अच्छा देखेबहक, चल आब अगिला बेर जहन बियेतै देखा दिहऽ, एखन देखेबहक? हाँ अखनो पता चलि ने छै ने। हाँ हाँ, बियाहके समय हेतै पूरा पन्हा दे। ओ ऑटोमेटिक पन्हा जाइ छै। सिम देने छै ने? हाँ हाँ, सिम वाला छियै, सिम वाला बाछी छी। कलका वीडियोमे अहाँ सब देखने हेबै जे बाछीके मोन खराब छै। आइ काल्हि डॉक्टरके फोन केने रहौं तऽ नहि आइ एलथि हँ डॉक्टर साहब बाछीके दवाइ देख लेल। डॉक्टर साहब कनि नीक जकाँ दियौ दवाइ जे टनमना जाय, बुझलियै? ओकरा तऽ बाहर नहि निकालबै गायके ने। ठीक छै, ठीक छै, दियौ नीक जकाँ दवाइ दियौ जे एकदमसँ टनमना जाय। या जैसे ई नहि गायके लगै जे नवका भेलै तऽ हमरा छोड़ि देलक सब। दियौ, देखियौ सुइया पड़ि गेल हमर बाछीके, अभी टनमना जायत। दिनमे गाय जेना लगै छै जे कमजोर भए गेलै हँ पूरा, पप्पा टेंशनमे छथि। तहन की देबै आब? आब जे देबै से दियौ ने, जाहिसँ ठीक हेतै से दवाइ दियौ। क्यों विश्वनाथ भैया किया मारबी? की भेलो? देखियौ देखियौ घेरा हरदम माँ हमर जोगाड़ेमे रहै छै। पहिले टूना के पानि दै लए, आ एम्हर देखियौ कका दिन से घेरा मंगने जाइ छै। कतऽ मांगि लेली गाय? आगे माँ कतऽ मांगि लेली? एना नहि मांगल करी सबसँ। बहुत बढ़िया वीडियो बने है। बहुत बढ़िया बनै छै, एकदम लाजवाब। एकदम लाजवाब बनैया और एहिना बनाबी, गाम के सारा चीज सब गोटे के देखबियो जे बाहर में रहनिहार छथि देखता, उनको मन में खुशी हेतै ने, दौड़ल दौड़ल गाम एता। सबके गाँव एना। आब दुर्गा पूजा नजदीक छै, जरूरियो एकदम छै। दुर्गा पूजा में सब गोटे गाँव जरूर आओ, माँ जगदम्बा के आशीर्वाद लिअ। कोलका ब्लॉग। ए ईशु कहाँ भाग रहा है? देखियौ कोलका वीडियो चलि रहल यऽ मोबाइल में। कोन पाबनि छै माँ गे? अच्छा, रवि शनि के प्रसादी दए रहल यऽ माँ। आइ रवि शनि पाबनि छी। देखियौ किनका किनका घरमे ई पाबनि मनायल जा रहल यऽ से कमेंट कए कऽ बतायब। माँ इम्हर, भौजी इम्हर। माँ भौजी, एहि पाबनिके कोनो विशेषता कहियौ अपन व्यूअर सबके लेल, लोक सबके लेल जे अहाँके देखै छथि। विशेषता पाबनिके छै। हँ, कहियौ किछु किछु विशेष। सबसँ पैघ तऽ ई पाबनि बहुत प्रसिद्ध छै और जे ई करैत हेतथि, जे मनोरथ सँ, तिनका सबके पूरा होइत हेतनि। मनोरथ पूर्ण कयलक। कियाकि हमरो भेल हँ, ताहि दुआरे हम ओ करै छी। अच्छा। आओर जतेक आदमी करै छी सबके भगवान मनोरथ पूरा करत। पबनैती पाबनि कए कऽ उठल हँ या पबनैता बैसल हँ पाबनि करै लए? हिमांशु, पबनैती गेलै आ तूहो पाबनि करै छी, तूहो सही छी रौ? हम आरो बेटी चो भोर में रहे चाय बिस्कुट खेलिए, फलहार रहे। अच्छा, ओ फलहार रहै, ओहिके बाद किछु नहि खेली? सएह ठीक। दाल भात खेलिए, ओ फलहार रहे। ओहो फलहार रहै, ठीक छै। गायके बताबू, गाय केहन लागि रहल है? देखियौ तऽ एकदम लाजवाब सुन्दर। माँ, गायके देखी तऽ कते मस्त लगै छै, फोटोमे आओर बढ़िआँ आबै छै। बड़ सुन्दर लगै छै ना? देखी तऽ टुन्नी आ गाय दुनू। वीडियोमे कहने रहियै ने जे कारोबार स्थान जेबै, तब कहिया जेबै कारोबार स्थान से कही? 11 दिन पर शुद्ध होइ छै। अच्छा, शुद्ध भेलाके बाद। हँ, ई बात ठीक छै, शुद्ध भेलाके बाद जायब कारोबार स्थान पूरा। बड़का माँके देखै छी, की भेल बड़का माँ? किया तमसायल छियै? की हैत, धिया पुता बाते नहि मानैया से भेल। धिया पुता तऽ उपारल खान छी। सोनमिया के एना के करै छी गे? दे ना, ले ना। इम्हर देखियौ, या भौजी नाश्ता के प्लान बनलै, मैगी बनतै। मैगीमे की देबै? पत्ता कोबी देबै मैगीमे। आ ई देखियौ, बड़का माँ पूजा करै। कहू कहू, कमेंट कए कऽ बताबू, एना पूजा के सब करै छी? पूजा करै पर कम ध्यान आ गप मारै पर बेसी ध्यान। आँय बड़का माँ, पूजामे की सब कहै छियै? भगवान के नाम लै। ओ कोन भगवानके? सब भगवान के। जेनाकि? जेनाकि कोन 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 भगवानके नाम लै छै, कनि कहू तऽ, कहियौ। राम सीता के नाम लै छियै, राधा कृष्ण के नाम लै छियै, हूँ हूँ दुर्गा भगवान। की बनबै छियै? अहाँ तऽ नहि करू। वर्सेस पास्ता। बना बना, नीक जेना जल्दी बना नाश्ता। लाइट देखियौ, ई जाहि दिनसँ फ्री भेल हँ, हरदम कटले रहैया। बड़का माँ, जते फ्री बड़का माँ, लाइट पर किछु कहियौ तऽ। की कहबै? किछु कहियौ, ई जहन से फ्री भेल। भौजी, की कहै छलियै नीतीशवा? जते फ्री नहि केलकै तते बिजलिए काटि दै छै। गर्मीमे परेशान करै छै आदमी। गर्मीमे लोक परेशान करै छै। हम तऽ कहै छियै जे लाइट पर बिल चार्ज लैते छलै तखने ठीक रहै, कनि खाली रेट घटा दैतै। की है बड़का माँ? आ नहि तऽ लाइट दू, एते एते काल जे लाइट कटने रहतै तहन तऽ भेलै। देखियौ, जाहि दिनसँ लाइट कट अथी भेल हँ, हे आयल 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 आयल। देखियौ, जहाँ की कहलियै कि लाइट आबि गेलै। माँ, देखियौ, माँ आयल, आरती बनबैया। ई बनैत बनैत तऽ बुझना जाइया जे भोर भए जायत। की गै, जल्दी बना अब। जी लुसफुसा रहल छी, तू नहि बुझै छी बातके। एकरा देखियौ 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 देखियौ, पियै दुआरे देखियौ केना करै छै। आब दुहै लेतै तखने ने एकरा पियै लए भेटतै। हे देखियौ, आरो माँ तऽ कुटा तोड़ै छौ हे। हे हे, देखियौ, आराम। नाश्ता विथ मैगी रेडी यऽ नाश्ता। किनका किनका करबाक यऽ, आबि जाउ। देखियौ कतेक सुन्दर लागि रहल यऽ, आहा।